संजीव भाई के लड़का के जे उपनयन संस्कार छै केरवार गाँवमे, जाहिमे हमसभ सेहो शामिल भेलहुँ। सौभाग्यके बड़ुआ आओर मिथिलानी सब देखियौ आशीर्वाद दै लेल। कहाँ ब्रह्मा बनै छथिन? अच्छा अच्छा, किया दीदी? देखियौ, ई भेला बड़ुआ। समस्त मिथिलावासी हिनका आशीर्वाद दियौन। ओझा तऽ छथिन ने। सजल मड़बा देखियौ, कुमरन के बाद आइ यज्ञ उपनयन के दिन छै। आइ ई सब जनौधारी बनि जेता सब गोटे। जाइ छियै कोचिंग पर। आ मामा तैयार छथिन। की नाम भेल यौ? राजा। हाँ, तऽ राजा, राजा। दू लाइन बजियौ ने। परिचय की, कोन गाँव? मैनाम गाँव। अच्छा, महिनाम से आयल छियै? हाँ जी। तऽ राजे नाम अछि? राजा झा। हँ, आब भेल ने, नहि तऽ प्रजा सब अहाँके लटकि जैते। कतऽ जइयो? आगू। मामाके बहुत महत्व छै हर युगमे। मरबा पर चढ़ू। लेकिन मामाके धोती पहिरऽ नहि अबै छनि। अहाँके की नाम अछि? दिवाकर झा। धोती पहिरऽ नहि अबैया? हँ, दुर्भाग्य। चलो या। हूँ हूँ, भऽ गेल, भऽ गेल। दीदी, आशीर्वादी दियौ। देबै आशीर्वाद। भीख लऽ कऽ कथी भीखे लेल ने? बजियौ ने दू लाइन। अहाँ बड़ुआ के भीख दै लए बैसल छियै लऽ कऽ। अहाँ चाची? हमरा सबके विदाई होइया, कपड़ा लत्ता विदाइयो भेटल छै। मिलल है? हँ, आ भीख तऽ एखन गीत नहि गबै छियै? जइयौ। और ई छै संजीव भाई, दू लाइन अहूँ बाजिए दियौ। मिथिला के संस्कृति के हिसाब से आइ हमर बेटा के आर भतीजा के उपनयन संस्कार भऽ रहल ये, आर ई उपनयन संस्कार ब्राह्मण के एकटा गर्व के बात होइ छै। आइ आइ ब्राह्मण के एकटा जे संस्कार होइ छै, हमरा बचबा मे हैत। आर ई दुनू बचबा के आँखि से अगर मानि के चलू पढ़ाई लिखाई मे कमजोर ये किछु ये, आइ एगो पवित्र मे अगर भाग लऽ लेलकै तऽ ई परवल के जनउ पड़ि जेतै, तऽ आइसँ ओकरा सब बुद्धि विवेक महादेव या विष्णुके हिसाबसँ हुनका बढ़ि पड़ि जेतनि आ आगाँ जाकऽ ईसब हमर सबके नाम रोशन करता। बस इएह हम अहाँ सबके सौ समाज, समस्त मिथिलावासी मिथिलानी सब सेहो आशीर्वाद गवाह बनऽ लेल साक्षी। कोनो धर्म यज्ञमे साक्षी समाज होइ छथिन, से ई साक्षी। भैया, ढोल पे पी वाला कनि बजाबियौ तऽ कनि। हँ बाबा, प्रणाम। बजा दियौ कनि। बाबा छथिन। अच्छा। आइ तऽ गर्व के खुशी के बात अछि। हाँ। आ नहि? हाँ यौ बाब। की कहबै? आनंद। आनंद। आशीर्वाद दै छियै बरुआ सबके? हाँ हाँ, खूब आशीर्वाद दै छी। कनि देखियौ, आ मिथिलाके ई कल्चर छै, ढोल आ पिपही। कोनो शुभ काज जे हैत तऽ पहिल राम समाजके बहुत महत्व छै।